हम छियै बाबूजी के दुलरी बेटी, बाबूजी कहै छै लक्ष्मीनिया गे। हम छियै बाबूजी के दुलरी बेटी, बाबूजी कहै छै लक्ष्मी गे। माय गे, अरे फोफी बेचै आयल छियै? केना छै फोफी आइ? 1 रुपैआ। हमरा 5 रुपैआ के दऽ दिअ ने, दऽ दिअ 5। लिअ 5 गो रुपैआ। सब दिन के आबै छी बेचै ला, तऽ हमरा किया नहि कहै छै? अपने हम फोफी जा, फोफी हमरा बड पसंद, बड पसंद फोफी हमरा। जाइ छी, सब दिन काल्हि करब तऽ हमरा कहब किया? हाँ, जाइ छी के दए के दए। फोफी हमरा बड नीक लगैया, सब दिन का किन किन के खेबै हम। अयतै फोफी वाली तऽ सब दिन का। काका। बौआ। गोर लगै छियै। खुश रह, खुश रह भाइ। हाँ। पढ़ै लिखै छ ने? हाँ काका। आहा हा हा हा, महादेव करे मन लगा के पढ़ लिख आ गांव के नाम रोशन कर, अपन बाप के नाम रोशन कर, है ना? हाँ काका, हम तऽ खूब ध्यान लगा के पढ़ै छियै। पढ़बा लिखबा तऽ नीक संस्कार हेतऽ, नीक जॉब होतऽ, नीक घर में शादी हेतऽ। हाँ, खूब मन लगा के पढ़िहा। महादेव करा तोरा खूब ऊपर जा, खूब मन लगा के, दिल लगा के ओकरा भगवती तोरा ऊपर लऽ जा, सरस्वती तोरा खूब ज्ञान देता। खूब मन लगा के पढ़िहा। काका, भरि गाँव में एकटा तुहे छ जे कि हमरा पढ़ाई के बारे में कहै छ कि पढ़ बेटी, आगे बढ़। लेकिन बाद बाकी सबके तऽ बुझबे कर छ, कहे आय बेटी पढ़ के की करते बरू, कतबो पढ़ लिख लेते सासुर जाके चूल्हे तऽ फूके के छै। अरे गांव के लोग सब तऽ एनाहिते कहे है, तऽ मूर्ख है, ओकरा की पता पढ़ाई लिखाई की होइ छै? हैं, गांव के लोग सब जे कहता ना, ओकरा पीछे नहीं सुनिहा, ओकर कान के नहीं सुनिहा। हैं, जे तोरा दिल में है पढ़ाई लिखाई के मन में जनून है तो खूब पढ़ी है, खूब। तो बाबूजी से हम कहलिया कि भाई चुनालाल, एगो बेटी है, ओकरा पढ़ैया लिखैया आ ई काबिल बना दिया कि गांव जिला आ नाम आ तोहर नाम रोशन करता है। खूब मन लगा के से तऽ पढ़िया। बाबू कहियो नहि किछु ला मना करे। हाँ, सब दिन साथ दे, कहे जते मन हो तोरा, जते आगे तक पढ़बे ओते आगे तक पढ़ेबे, चाहे ओहिके खातिर हमरा खेत पथर किया नहि बेचऽ पड़े। हाँ, और भौजी के बारे में तू तऽ जानते छह कि केहन छै। हाँ। छोड़ा छोड़ा, अरे ओनाहिते उ कहे। अरे जे इंसान के जतबे ज्ञान रहते ना, ततबे उ बात करते है ना, तैं तऽ ओकर बात के नहीं देखिया तू। हम ओकरा बात पे ध्यान देबे नहीं कर सकब। ओकरा बात पे ध्यान देबे तऽ हम पढ़ ही नहीं सकबे, आगे बढ़ ही नहीं सकबे, ताहि दुआरे। बिल्कुल, जा। जाइ छियै काका, लेट भऽ जा, रहल खुश छै। रह, हमर आशीर्वाद, आशीर्वाद है। हाँ काका, नीके से पढ़बे। हाँ। देखै छहक, झट्टा पर कुत्ता आबि के हाइक दैया रोज के रोज। आय मन तऽ होइत रहैया कि इएह झटहा लऽ के कुत्ता के टांग तोड़ि दिए, लेकिन सरवा पकड़ेबे नहि करैया कखनो। आँय, एहि झट्टा पर पढ़ि के अपन अखबार पढ़ैत रहै छी आ से कुत्ता आबि के हेक दैया। आँय, बुझ, देखै छ, देखै छ, ई बाटी केना फेकने है? बाटी के नीक जकाँ रखतै से नहि, माँजि के रखतै से नहि। तऽ हमरो जे पुतौआ या ओ एगो बर्तन ओहि दोगमे, एगो बर्तन ओहि दोगमे, घुसिए नहि रहैया, बर्तन सबके घुसिए नहि रहैया। दिलवाले गइल, दिलवाले गइल पियरी फरक बाली, दिलवाले गइल पियरी फरक बाली। अरे तोरी बहि, ई देखह कि ई की हम देख रहल छी? हमर पुतौआ मोबाइल में नाचि नाचि के देखबै है कन। आँय, बुझक तऽ। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत रे। देखक देखक, केहन गाना गाबलकै, केहन गाना गाबलकै। आँय, जब मौगी सब नाचि नाचि के मोबाइल पर डालतै तऽ नटुआ सब की करतै? एकरा सबके देख देख के नटुओ सब की केलक, अपन झोटा कटबा कटबा के पेंजाब खटै लगल। आँय, नटुआ सब बेचारा की करतै? मौगिए सब नटुआ भऽ गेलै तऽ नटुआ सब की करतै आब? आँय, आँय। पहले कुंडी यौ भाइ, कुंडी खटखटाबैत रहब। हिनका कोन मिर्गी उठि गेलै? मिर्गी हमरा उठि गेलै। मिर्गी तऽ यहाँ के उठि गेलै। देलक रूपा, तोड़ देलक हड्डी। हाँ, बड़का कोमल के दैया, कोमल के दैया टूटि गेल हड्डी। अरे तोरी भाइ, कोमल के दिया जे कनि और पेटला से आकर हड्डी टूटि जेतै। कतौ आँखि उखि देख के आबै छथिन से कहथिन ना। है, एना जे मोबाइल में चमका चमका के देखबै छलियै से अहाँके कोनो काम काज नहि यऽ? हिनका नहि पता छन, जब तक हम 10 गो रील नहि बनाबै छियै तब तक हमरा नहि नीक लागैया, बुझलखिन ना? हाँ, मौगी सब नाचि नाचि के मोबाइल में देतै तऽ मर्दाबा सब की करतै, की करतै? उएह बोरा पट्टा उठेतै। हाँ? तऽ की करतै? मौगी सब नाच नहि करतै तऽ घर में चौका बर्तन करतै? आँय? वाह, एकरा से तऽ मुँहे लगनाइ बेकार, एकरा से मुँहे लगनाइ बेकार है। ई सब काम छोड़ू आ कहलू बर्तन जे कल पर पड़ल है कना जा देखियौ, देखियौ तऽ ई कखन मजेतै? हाँ, कखन मजेतै ये? कखन मजेतै? जखन हमरा मोबाइल से फुर्सत मिलतै तखन मजेतै। मोबाइल से अहाँके फुर्सत मजबै। हाँ। ओए एक दिन की करबै, मोबाइले के हम फोड़ देब सिलौट पर जाके। जहिया ई मोबाइल फूट गेलै ना तहिया हिनकर बेलमुंडी फोड़ देबन हम। आई मोबाइल रखलू कि नहीं रखलू, रखलू कि नहीं रखलू, काम काज करू, जाओ बर्तन माजू, रखू मोबाइल। दाई के दाई, ई बुढ़वा जहाँ से आवे है तहाँ से जना बुझाय कि झाँव झाँव कुत्ता नहीं करते रहे, करते रहे। हम कुत्ता नहीं झाँव झाँव कर छियै, काम काज ला कहै छी तऽ हम झाँव झाँव केलू कोई नहीं। बात नहीं, हम बर्तन तो मजिए देबै, लेकिन हिनका नीक नहीं होतो, नीक नहीं बर्तन माजू, हम आबै छी कनि चौक पर से टहल बुलि के आबै छी, होतो। बर्तन माजू। जाथिन। बाय। हाँ बाबू। एलो पढ़ के? हाँ। अच्छा, बड़ नीक, बड़ बढ़िया। कहलिया कि जा जा, कहलिया कॉपी किताब राखि दिह। हाँ। आ खाना पीना खा लिह। आ ठीक छै बुझला? बाबू, हम खा लेबै। नीक जकाँ पढ़ाई करै छै कि नहि? हाँ, नीक जकाँ करै छियै, मन दिल लगा के हम पढ़ाई करै छी, तऽ एहिमे कोनो शिकायत नहि मिलतौ। हाँ, पढ़ाई नीक लिखाई जकाँ। के बारे में। देख बेटी, हम बहुत बड़का सपना देखने छी कि हमर बेटी पढ़ि लिख के हमर नाम रोशन करे, आगा बढ़े, बुझला कि नहि? ताहि दुआरे तू नीक जकाँ मन दिल लगा के पढ़िह। हाँ, बाबू। एम्हर आम्हर नजर नहि। हम नीक जकाँ पढ़बै और तोरा उम्मीद पर हम खरा उतरबै, बुझला? हाँ, हाँ। जाइ छियै। जा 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 जा, खा पी गाम जा, हमहूँ कनि आबै छी आ कनि चौक पर से। बेटी पढ़ के बड़का कलेक्टर बनते, आइडिया इएह धोछी से सबटा काम करवायल जाय, किया कि ई धोछी के जे बियाह शादी होतै आ नीक घर दुआर देखोतै तऽ ई बुढ़वा सबटा जमीन जत्था बेटी के बेच के आ तऽ 5 लाख 10 लाख बियाह में खर्चा करतै। एहि दुआरे हम ई होय नहि देबै। ये कहाँ गेलू ये ये फोफी? की बात कला छै छै छै, अखन तऽ हम बाहर चले देखलियै नहि। कहलू कि बाहर निकलू ना कनी। कहले की बात है से? काम छै। हमरा से कोन काम है भाभी अहाँ के? बुझो। हाँ? नाना से कोन काम रहे है? देखो, हमरा डिस्टर्ब नहीं करो, नहीं तो कल से एग्जाम छै, हम कल छी तैयारी करो, बुझलियै? सुनू ने इधर। कथी तैयारी करै छी पढ़ाई के? इधर एने। अरे हाथ के लाना पकड़ कहली कि ई बर्तन जे है से मज दियो। ओ। आ बर्तन मजे के बाद जते घर अंगना में घिनायल है, हाँ, झाड़ू ताड़ू मार दियो आ बढ़िया से पोछा उछा मार दियो। हम्म। आ खाना सेहो बनाबे के है साँझ के। अच्छा। खाना पीना बना के, हाँ। आ हम तब तक जाइ छी आराम करेला। और कुछो? और कुछो की? और कुछो नहीं है करे के? नहीं, अब इतना ही काम है। अच्छा। आ इतना कर लिया, ओई के बाद कल खुना हम बता देब सबटा। ओ तो ई सब काम हम करबे तो अहाँ की करबे? हम हम्म। हम आराम करबे। आराम करबे? हाँ। बाप के घर है? हाँ? गेदाई गेदा। अहाँ के हम कथी नौकरानी छियै? त पढ़ू लिखू नहीं हम, यहाँ बर्तन बासन पर चोखा चोखा पढ़े करू। लिखे के जरूरी नहीं छै। ओहो। पढ़ लिख के कोनो कहबै कि- कलेक्टर आ इंजीनियर नहीं बन जाए। धुर जा। समझली ना? अहाँ की पढ़ाई के मतलब जाने के लिए मूर्ख से पाटन पर गवार कहीं करे ता हैं गांव देहात का औरत मूर्ख हमरा पाठा से के जुबान लड़ैली ना त चुड़की नोच के हाथ में थमा देब। समझ नहीं आवे है? जब एक बार समझा देली त कान खोल के सुन लिया। बर्तन माजू चुपचाप से। अहाँ हमरा पर हाथ उठेबै? हाँ। कथी? कथी? अहाँ के बाप के कमाल के हमरा पर हाथ उठेबै? ठोटी दबा के हम कथी कथी हैं कथी कथी करियो? बड़ जबान चालू हो, कच्ची के तरह जबान कर चालू काट देबो हम, बुझलिए? ई ननद नहीं छै कि हम बर्दाश्त करबो तोहर। बाप रे, ई पढ़ाई लिखाई पर हमरा रोक लगेबे, अनपढ़ गवार कहीं के नहीं तन देहाती। तोरा की बुझायो? तोरा हम दुनू बोलै छियौ। टांग हाथ के तोड़ के आ थमा देबो हाथ में। मारबो यार, सरका देबो हम, कह दै छियो। बेटा। पापा। बेटा। पापा। बेटा। पापा। बेटा। पापा। बेटा, हैं? तोरा हम आइ छोड़बौ ना। ई की भऽ रहलै ने? पापा। हाँ। दीदी के आ, मम्मी के की होइ छै? टांगरी हाथ के तोड़ देबो हम, बैठा देबो तोरा। हमरा मारे छै पापा। हे, की भऽ रहलै गई? ने जिया मारे छै। दुनिया गे अहाँ छलियै यौ। रे, पापा। ये पापा के मारे पापा। कोन पहलवान सब आबि गेलै? ये छोड़ू ना। छोड़ छोड़ छोड़। तू छोड़ दही ना, तू छोड़ दे बौआ, छोड़ छोड़ छोड़, छोड़ू नहीं। छोड़, देख देख बाप। ले फोपी को ताकत तुम्हें। रे बेटा। ताकत होय। ले और की बजे का ताकत? हैं हैं, सरहा पर आ जगह केला मारी छै ओकरा। बेटा ओकरा छोड़ ला हमरा खिया खिया दही ताकत हो जेतै ताकत देतै अहाँ जकाँ हम थोड़ी जोरदार से जे लड़ै ला हैं की भेल से की एते किया दिन मार खा के की कलिए की कलिए खा के हम जते एकरा से लड़ता ते हमरा समय बर्बाद होत रह तू धोछी के बेटी जो धोछी जो आइ हम तोरा घर से नहीं निकलबलियो त हमरो नाम बम्मापुर वाली नहीं ट्रैक्टर वाला के कहि देलियै हन से काल्हि खुना जाके हमर खेती जोति दै लए आ काल्हि खुना की करबै गहूम बाउग हम कहिए लेबै की करबै तऽ एक बीघा मे गहूम भऽ जेतै ठीक रहतै। भाई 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 नाक से खून बहाव भाई ए, पहिले नाक के पता खून के साफ करना कहाँ जा रहल छी तू सब हॉस्पिटल अरे हॉस्पिटल किया जा रहल छियै ई सब केना भेलौ तोरा माय से पूछो रे कनिया ई सब केना भेल नहीं, नहीं, हमरा से कभी हमरा पर के थपै छी तोरा कहानी तो हमरा मालूमो नहीं है हैं? रे चला रे रे ई सब केना भेलो भाई तोरा बेटा से पूछे छियो तो कोई माय से पूछ तोरा बहू से पूछे छियो तो तू तोहर नाम लयो कन कोई तो बता ई सब केना भेलो बाबू कहानी ओकरे मालूम है कहानी ओकरे एने मालूम आवत, है एने ई कोन आवत। कहानी है एने ई कोन कहानी है ये? हिनकर बेटी हाँ। मार मार के हमरा बेटा के नाक से खून बहा देला हमर बेटी हाँ, हमर घर वाला के कपार फोड़ देला आ हमरा कपार फोड़ देला के हाथ तोड़ देला एला कहै छै अपन बेटी के घर से भगा देथिन नहीं तो कहियो केकरो जान हत्या कऽ देता नहीं तो कहियो केकरो जहर माउर खिला के मार देता आइए हमर बेटी के मिर्गी तिर्गी कहीं आवे की मिर्गी की ओकरा दौरा आबै छन दौरा दौरा हाँ। अरे दौरा तऽ मिर्गिए के ने कहै है आँय। अरे एना केना भेलै हमर बेटी अहाँके तीनू के पठा कऽ देलक आ, तीनू आदमी के पटा कऽ के सुता देलक बुझा अहाँ के बात पर हम विश्वास नहीं करब हम अपना बेटी से पूछे दिया पहले पूछे दिया हमर बेटी कपार नाक फोड़लक कि के फोड़लक ई क्लियर हेतै तकर बादे कोनो बात हेतै तकर बादे कोनो बात दाइ यौ जेनते जेनते सिखैले छी तेनते तेनते बजब आइए हम की कहबै अहाँके किछु नहि बजै की हँ सबटा हम बजबै ठीक छै गई ये मारा बाबू कथी भेला ये मारा कथी भेला तोरा की चली गई की चली ई तोर भै के देखी त भै के कपार नाक फोड़ देली हाँ, ई तोर भतीजा लै तो तकरा तू कहाँ के नाक से खून बहा देली भौजाई के से कपार फोड़ देली गट्टा फोड़ देली हाँ, तोरा मिर्गी तिर्गी या सबके हम मार लिया हम कखन मार लिया गे तोरा मिर्गी आबै हौ तू यहाँ मार देली या तू यहाँ कहै छी हम कखन मार दिया बाबू के हर बात कर तो हम किया मारबे भैया के किया मारबे भौजी के किया बुआ के मारबे हम तू ने मारली नहीं ये तोर भौजाइए कौन से फोपी मारलक हमरा बाबू हम किया मारबे अरे भैया हां हां हम मार लिया हां तोरा हम मार लिया हां हम मारे साथ बजा क्रिया खा के कहता हम मार लिया ता कहता सरवा बाजी न बाजी न रे हमर बेटी मारलक कहा ना क्रिया खा के हम मार लिया हम बहु क्रिया खा के कहै छियै तोर बेटी मारलक अगर हमर बेटी मारलक हमर क्रिया किया खाइ छै बाप के क्रिया खाने होइया गई गई की सुनलियौ अब तो तोर भाइयो कहि देलको ई बात ओ बाबू हम नहीं मारले हम भैया पे केना हाथ उठेबै हम छोट बहिन छियै आ भैया के मारबै आय अखन तक सुनली ना बहु क्रिया खेलकै आँय? अच्छा रुको भैया झूठ बाज देलकै लेकिन बौआ झूठ नहीं बजते बौआ रे हम मारली तोरा आय हम मार लिया कनी कहि त अरे कहि ना हम मार लिया तोरा तोहर माय के तोहर बाप के मार लियो हम ओए बाजी ना बाजी ना दीदी मारलक हम मार लियो कहि ना मार लियो हम ओए गुंगिए बे खाली कर बे बाज ना होई हो मारलक रे दीदी ई खून दीदी बहे ने हो बाप रे ई सारा खाली गुंगिया है बजबो नहीं कर। गुंगिया है एकरा ये ना नहीं बाबू बाबू क्या मार से ओ रे बॉय जरा फिर के नहीं रही हो जाओ तो ना बोललक बाबू गैस निकल ओए हका हका फाड़िए बहुत तोरा त मार हमरा बेटा के किया मारे छे मारे के छते बेटी के मार के भगाथिन घर से हमरा हाय किया मारतै केना हम मार के भगा बेटी के हैं केना भगा लाठी से मार के भगाथिन लाठी से। अरे जब तक हमरा सबूत नहीं मिलते तब तक हम केना हम भगा दिए आ केना अपना बेटी के ऊपर इल्जाम लगा दिए? ने जहरा फिर ने चल झगड़ा फिर बैठ जा। हमरा बेटा के नहीं मार। दीदी मारलकौ। छोड़ दीदी दे मार। ना, बुढ़वा सा नहीं चलो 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 बाबू चलो। बिना बतियने घीचने लऽ के चलि गेलै बुझहक। बैठ बैठ बैठ, जाए के नहीं है, समझली ना? हाँ, नहीं जाए के है। ठीक छै। हाँ, बैठे जा बैठ, कोनो जरूरी नहीं कुछ बाजे के। नहीं किछु बहिन। तोरा फुआ के घर से निकाले के है। ऊ धोछी जब तक रहतो तब तक घर में ना ही कर रहा मत तो, बुझली? जी। ओ तो हमर बात किया ने माने छ? हम नहीं मारली एकरा सबके। हे चुप रह तू, तू चुप रह। अरे जब तक गवाह नहीं पूरा बात कहते तब तक हम केना हम विश्वास कर लियो कि तू नहीं मारली हैं? और तब तीन तीन गो के खून कऽ देली आ तू कहै छी हम मरबे नहीं केलियै हैं? हमरा बेटा के से कपार फोड़ि देले, हमरा पोता के नाक से से खून बहा देले हैं? पुतहु के से कपार फोड़ के गट्टा तोड़ देली। आयो हम तोहर बेटी छै, हमरा बात पर विश्वास नहीं भऽ रहल है। ओना नहीं विश्वास करबो जब तक गवाह नहीं मिलते हमरा ठोस तब तक हम आगे कोनो बात नहीं बढ़ेबो। बौआ एमर एमर साइड में कहलियो। हाँ बाबू। तू तो हमर कोइख के जा, हमर कोइख के नहीं, हमरा बहू के कोइख के छै। हाँ। तू तो कम से कम दूध के कर्ज तक चुका दी। सच बता हमर बेटी तोरा मारलकौ? बाबू मेन बात ई है कि हमरा कहानी नहीं मालूम है। कहानी मरबै एहिमे कहानी कतऽ से जेतै रे? हैं? अरे के लाठी उठेने चले, के ईंटा उठेने चले, ककरा के कपार पर बाजार लकै नहीं बाजार लकै से तो देखली ही न रौ। बाबू जखन लाठी लगले कपार पर, हाँ। तखन हमर आँखि छलै आनर भऽ गेल। आब के मारलकै नहीं मारलकै पते नहीं चले। वही हो सही नहीं बात बता रहल या हमरा। हैं? एगो बात बता, ई कतेक छै? एगो छै कि दूगो छै? बाबू हमरा तो एके गो आँखि काज करे है। हाँ। एगो तो फूटि गेल है। हाँ, कतेक है? हमरा तो एके गो देखाय है। एके गो देखाइ छै? बुझक हम दूगो देखबै छै, ई कह एके गो देखाइए। ई सही में आँखि फूटल हो रे तोहर? हाँ बाबू। आई आँखि से कुछ नहीं देखाइ हौ? तोहर क्रिया खा के कहै छियै एके गो आँखि देखाय हौ, एगो फूटि गेल हौ। हमरा बुझाइ है एकर एगो आँखि डैमेज भऽ गेलै, ताहि दुआरे एकरा दू के एक देखाइ है। कुत्ते रह एना धरा जेबे, एना बुढ़बा पूछतो तोरा से कि के मारलकौ? कते कुटिए ने? कुथ कुथ जब तक होयो तब तक कुथ। बाप गाल हुआ आगे आ जा तो तू पहुंचाते रहे। हाँ कोई बात नहीं, हम काट के फेंक देबे बाड़ी में। तू आइ कते जोर से कूद के हगे छै रे? आइ रे जल्दी चलो उठना, जल्दी बता ना के मारलकौ तोरा? हिनका कथी ला मिर्गी उठै छन? कुथते जब तक नहीं क्लियर होते तब तक कुथते रहते। अनरस के बीमारी धरल के बेटा के से धरतन हिनका दुश्मन के। बुझा। हमरा बेटा के किया धरत? रे सुलबाई तुलबाई भेल हौ? हाँ सुलबाइये भेल छै। सुलबाई में त खाली कुत्थे होई दे। कुत्थे हो रहल है हाँ। तखन से। जल्दी हक, जल्दी हक, हम एतै बैसै छियौ। बैठतिन के आराम से। हमर बेटा कुत है, कुत बेटा कुत, जोर से कुत, अरे जोर से। मका देलकै रे सरदुआ। गाय खाइ छै कि माल खाइ छै? हमरा समझ में नहीं आबि रहल या असली मुजरिम के छै। ई भारी केस उलझल छै, भारी केस उलझल छै। की करू नहीं करू। रे तोरा की हो रहल छौ रौ? बाबू हम तो बेहोश के हालत में छियै। बेहोश के हालत में छै। हौ बाबू अखन तो फैसला भेल कि नहीं की के मारल के नहीं मारल कैसे? आइ हम नहीं मारने छी, तू किया नहीं विश्वास करे छा? है ये ना के ना हम बुझ जबो कि तू नहीं मारली है। अरे तीन तीन गो के लहास गिरा देली तू आ तब तू कहै छी हम नहीं मारलिए है। जब तक मुजरिम नहीं पकड़ेते तब तक तोरा हम नहीं छोड़ सकै छियौ। अब तोरा बैसल सरबा के हो ये। ई की करै छथिन बाबूजी? ई की करै छथिन? मार देलक हमर बेटा के। तू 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 कोई नहीं बचता है बीच में। अब एको बार झूठ बजला कि सो जाए एके बार तीन दुना ना रे नो न होय है, छह होय है। छह के नौ कथी ला कहै छी तू? छह थोपी और घीची देबो तो, और घीच देबो। बौआ, आ लू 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 तोरा चॉकलेट कीन देबो दुकान में। कहलिया कि तोरा सबके दीदी मारलका, नाक से खून दीदी बहा देलकौ, ने के कपार आ हाथ में दीदी तोड़ देलकौ, बाप के कपार फोड़ देलका दीदी। बता दा, बता दा। सही ना? बता कही चॉकलेट खिएबै पोता के चॉकलेट खिएबै आ ला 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 कही सच सच बाजा, सच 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 बाजा सच बाजा के मारलकै के मारलकै ने हमरा झूठे के लगा देलके कथी लगा देलकै कथी लगा देलको कथी लगा देलको रंग लगा देलके मरबै रंग लगा देलको ए, सही बात कहै छी रे ई तऽ सेनुर घोरि के लगा देने हो रे देख हम कहलिए कि कि हम नहीं मारने छी तू हमर बात पे विश्वास नहीं करे छला पकड़ल ना सच्चाई हैं बुझहक गे चतुर चलाक मौगी गे गे तू हमरा बेटी के कथी ला भगबै पर लागल छै हैं कथी ला भगबै पर लागल छै तोरा गट्टा टूटल हौ गट्टा टूटल हौ गे हाँ, गर्दन टूट जाए गर्दन टूट जेतौ अइना गई। कपार कतऽ फूटल हो आ तोरा की भेलो रे बाबू हमरा तऽ कहानिए नहि मालूम हो कहानिए नहीं पता छौ कहानी नहीं तोरा पता छौ मालूम भऽ गेलै कहानी नहीं पता छौ अब बता अब बता मालूम भऽ गेलै अब बाबू फूटल हो तोहर कहानी नहीं तोरा मालूम छौ ऐ कहानी नहीं मालूम छौ कि हमरा तू बेवकूफ बना रहल छ बाबू मालूम भऽ गेलै मालूम भऽ गेलौ मालूम भऽ गेलै अरे तोरी तखन से कहै छली कहानिए ने मालूम छै अब तोरा कहानी मालूम भऽ गेलौ नहीं अच्छा ई बता पहिले ई कतेक छै बाबू ई तऽ दूगो दूगो आब साफ साफ देखै अरे तोरी बहिन अब तोरा देखाइयो लगलू हाँ आ तखन से तोरा नहीं देखाइ छलौ नहीं दू के एक कहै छली दादा दादा की भेलौ बाबू के हाँ। मैं सिखा देलके मैं सिखा देलकौ हाँ। ए सरद गो एने हमरे जन्मल आ हमरे तू शिकायत करे छे हैं तोरा के कहू कुछ ए, हम मारबे दादा के मार मार हां अब हल्ला बात क्लियर ये मारे किया छी मारे किया छी अब त भंडा फूटल अहाँ के अब सारा कहानी खत्म हो अरे बेटी छोड़ अरे तोरा की सब भागे तो एकरा से तो हम भागेबै घर से निकल जाओ दुनू प्राणी घर से निकल जाओ तोरा सबके कोनो जगह नहीं छौ ओहि घर में चल निकल अरे हमर बेटी तोरा सबके की बिगाड़ने छलो जे हमरा बेटी के घर से बाहर करके तू सब सोच लेने छले हाँ की की हार ने बिगाड़ने छलो हमर बेटी की बिगाड़ले छलै ई बेटी के पढ़ाबै छथिन लिखाबै छथिन आ इंजीनियर कलेक्टर बनैथिन देखथिन तऽ गांव में कौन बाल बच्चा के पढ़ाबै के बेटी के पढ़ाबै है कोई बेटी के पढ़ाबै है नहीं पढ़ाबै है बुझ है अहाँ की जाने गेलिए पढ़ाई लिखाई के महा हाँ बाबू अहाँ की जाने गेलिए अहाँ जाने छियै ओ अहाँ जाने छियै पढ़ाई लिखाई के महत्व बुझै छियै कुछो हम सब सोचलिए कि पैसा खर्चा भऽ जेतै ताहि हम दुआरे हम नहीं सब जान एना चुप वहाँ हम नहीं जान लिए आय कल के बेटी के बियाह शादी करथिन त ई जमीन जथा जते छन सबटा बेच बेच के आ बेटी के दान दहे देथिन 5 लाख 10 लाख रुपया आय आ हम सब कत रोड पर चल जेबै कटोरा लेके भीख मांगे ला आय बेटा पुतहु मरि गेलन जब बेटिया मरै छथिन है तऽ ओहि लए अहाँके चिंता कथी के है चिंता कथी के है है अखन हम जिंदा छियै एहि दुआरे हम चिंता है जतऽ से मन हेतै ततऽ से कऽ लेबै अरे गाँव में कटोरे लऽ के भीख मांगि के अपन बेटी के बियाह कऽ लेबै चिंता एहि दुआरे है कि पैसा हमर घर के पैसा घर में रहतै बुझलखिन कथी? आ बेटी पर लुटावे के जरूरी नहीं कथी छै के पैसा अहाँके अहाँके घर से लायल अहाँके बाप घर से लायल हा सबटा हमर बाप दादा के अर्जल है अहाँके घर के नहीं है सबटा बुझलियै ना बाप रे यह बाप जवान रहत कथी यह जवान? सासुर में लाज जुत्ता खाब अहाँके हो चुपू ना भागला कि नहि भागला अखन तऽ हम कपार नहीं फाड़ि अहाँके देब। दिक्कत कथी के हमर भागला कि पढ़ाई नहि? लऽ कऽ? अहाँ यहाँ चाहै छी नहीं छोड़िया नहीं पढ़े लिखा से चाहै छी हमरा दिक्कत एहि दुआरे होय कि हमरा छाती पर अहाँ दाल दर रही छी ताहि दुआरे दिक्कत होय चुपू ना आब हो चुपू ना चलू ना घर रे कहाँ गेलै रे एता है जो मैं जा सकता भैया जा मैं साथ नहीं रहता तका बुढ़वा सब साथ रहता है भाग भाग एतऽ से। नहीं रहबै, नहीं रहबै, नहीं रहबै। जा सारा धुआ बाप रे जा बाप बलियो इहे खा जो केहन हमर पुतहु भऽ गेल केहन भऽ गेल आइ बेटीके पढ़बै लिखबै छी तऽ ओ मना करि रहल है किया बेटीके पढ़बै लिखबैया आँय गाँव घरके लोक सब एक तऽ नहि बुझै है कन कि पढ़ाइ लिखाइ की होइ है आ ओहो बेटीके आँय बेटीके जतेक पढ़ेतै लिखेतै तते आगाँ बढ़तै आँय, लोक सबके दिमागमे छै कि बेटी पढ़ि लिखके की करतै चूल्हे चौका नहि कऽ सकैया लेकिन नहि अरे बेटीके देखियौ गन हर विभागमे जाहि विभागमे जेबै ताहि विभागमे बेटिए बेटी छै आँय कोन विभागमे नहि छै यौ अरे एरोप्लेन चला रहल छै एखन बेटी आँय आ तब दिमागमे नहि ककरो घुसि रहल छै आ तैयो नहि बेटीके पढ़ा रहल छै लेकिन नहि सब्सक्राइबर बाबू अहाँ सबके कहि रहल छी कि बेटीके पढ़ाओ लिखाओ नीक संस्कार दियौ आ आगाँ बढ़ाओ बेटीके एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतहु करि रहल छै।